आइ हो भैया ओहि लए जॉब नहि छौ खाली मतलब काम करे ला आदमी नहीं चाहिए नहीं चाहिए कहै छल खाली है के एक आदमी के जगह चलि अयलो आदमी नहीं कोई नहीं हम ही करती है घर में बैठल बैठल दिमाग खराब होइ है झूठे के तऽ हटा दहो ने ओकरा हम ही कऽ लेब अपना में रहबा तऽ चिकन रहतो ठीक है ला नहीं हटेबा तऽ कथी कहियो तोरा वही लागी फोन केने छलो कामे हाँ ला रखबै छौड़ी सबके अपनो भाई सब साथ नहीं दे है तऽ दुनिया से कथी हम अपना बापके फोन करै छियै ओकरा दोकानमे एगो कहै छलियै स्टाफ बोलू चाही लेकिन 2-3 महीना भऽ हेलो गोर लगै छियौ पप्पा कहलियौ ग तू जे ओहि दोकानमे काम करै छहो चाउर दोकानमे ताहिमे आदमी नहि चाही नहि चाही नहि हम कहली बुझाइ आदमी चाही तऽ करिते एक आदमी बड़ काम लागी असिया आयल है ठीके है ला नहि छौ काम तऽ ला सबके मरकी धऽ धऽ लेने है कि कथी धऽ लेने है क्या नहि गेलियै जरूरी नहि रहै तऽ 10टा काम आगाँ पाछाँ लागल रही अखनी हमरा जरूरी हेबे तऽ ककरो लए नहि होइ आब लास्ट रहि गेल हमर एगो नाना हमरा नाना ला ओ तेल सब बेचै हेतै तेल दोकानमे होतै जरूर आब नाना ला फोन करै छियै नाना कथी कहै नहि हेलो नाना गोर लगै छियौ गोर लगै छियौ के कहलियै गे कतऽ छा कामेमे तेलके फैक्ट्रीमे ए तऽ तेल फैक्ट्रीमे ना ना तऽ तेल फैक्ट्री ना ना कथी कहबै प्रणाम बात हे करै छी देखू ने प्रणाम करी जॉब लागी हम अप्लाई पे अप्लाई करै छियै ई नहि कल तेल फैक्ट्रीमे लड़की सब नहि चाहिए तेल पैकिंग करेला अब हाँ हम ही करब हम ही हाँ ई मौगी माहर लग बैठ के कतू फायदा नहीं ना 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 काम ताम नहीं कर देखी चुपचाप रह बदल तेल खसुआ पैकिंग कर जाइ छै हाँ ना ना हो खाली तऽ हम कनिका देर में फोन करै छियै अच्छा ला ला काटि दे तू कथी करै छै फोन कऽ कथी करै छै जब खोजै छै खोजू नहीं कोई फुटाई तू नहीं खोजे छै तऽ हम अपना नहीं खोजू करबे काम देखी ना 15,000 के महीना देती तऽ हमहूँ पैसा में फूक लगा लगा के गिनबे छोड़ ना तऽ नाने के केला फोन करै छै नानियो के फोन कर ले 20,000 के जॉब लगा देतो कोई फुटा मोबाइल फेंक के मुंह फोड़ देबो बेसी अंटल संटल के बजलिए तू नहीं खोज दे छे तोर भाई भौजाई नहीं खोज दे बाबू तो अपने नहीं खोजू अपने नहीं करू हैं तू कमाई छे तो नया नया सूट बैग पहनी छे गर्मी में हाफ पैंट सब हम सूती के एकटा कपड़ो नहीं हम गे कैला लालसा लागल हो 4 दिन ड्यूटी करबे ना त कपार फाट के रह जेतो फाटि जेतै तऽ मरि जेबै तऽ बुझबे नहि करबै नहि शौक मच करे के शौखे नहि रहतै नहि मरि जेबै तऽ अभी जिंदा छी तऽ शौक मच करे के देह में जागरूकता होई नहीं नहीं तू जॉब जे पकड़ लेबही त ई खाना बना के हमरा के खिएते घर के बाहर सुआर के करते तू तू करबे तोहर मतार करतो हम जॉब करब भोरे सुति उठ के जायब आ राति में आयब सपना सपने रह जेतो सार के बेटी जॉब करिए के ईयर में हम तोहरे एक यार मारू तऽ 4 बेर गुरकब से बात बुझ रे मर्दबा काम करबे तऽ करबे कोई माई के लाल हमरा नहीं रोक सकी से बात बुझ ले। पहिरौ गए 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 ई सार के बेटी कथी देख लेलकै सुति उठि कऽ काम करऽ देबी हम सार जेना जेना अर्जुन माँ के बहु करे तेना तेना यो सार बेटी करे हमरा बियाह के अब कमे दिन टाइम है जकरा सब पर कर्जा देने छियै पैसा ओकरा सबके बियाह चढ़ि कऽ पैसा लाबि कऽ बैग में भरि कऽ एबै पच पैसे ने छोड़बै कते नीक लागी है हवा अभी से तब कही कि लोग सब गांव सन शहर कहियो नहीं बन सकी शहर में एनी से गाड़ी के पी ओनी से पात कथी कथी सब दिमाग खराब हो गेल है जहिया से गांव में अलिया तहिया से हमरा जाए के मने नहीं करे एक महीना कथी हम तो गांव में 2 महीना रह जाओ हमारे शादी में अभी बाकी है हफ्ते 4-4 महीना बीत गए हैं? ए सोना यो ए गाम रू गाम पर हां हमरा अइला भगले कथी ना अरे कोनो भेंट घाट नहीं केना रहै छी केना पढ़ाई लिखाई चलैया हमर पढ़ाई लिखाई तऽ ठीके चल है अहाँ कला पढ़ाई छोड़ देलियै कथी कहू सोना हमर बाप है ने देह पर चढ़ि गेल हा बियाह करऽ बोले बियाह कऽ ले आ हमरा बियाह करे के मन नहीं है कैला झूठ बजै छी अहाँके बियाह करऽ के मन है 8 क्लास से हमरा सिखबै छी सोना यहाँ बात पकड़ि लेलियै हमर बाप कहलकै बियाह कऽ ले तऽ हमहूँ कहलियै कऽ ले ठीके है आप तऽ बियाह करबै तऽ हमरा सबके बिसरि जेबै बुझाइ कथी करबै सबके शादी विवाह होई तऽ बिसरही पड़े है अच्छा ठीके है यहाँ बिसरबै तऽ हमहूँ सब बिसरि जेबै ने बियाह शादी करबै तऽ हे अच्छा ठीक है, यहाँ बिसरि जायब तऽ कथी है। देखियौ हे, इहे लड़की है, या देखा दै छियै। वाह के माँ गे, ई कोनो लड़की है? ये लड़की से बियाह करते आय? लड़की नहीं बढ़िया? कोन एंगल से ई लड़की बढ़िया हवे? एकरा से नीक तऽ हम छी। हाँ हाँ, एकरा सब बढ़िया छी तऽ अहाँ थोड़ी हमरा जरे बियाह कऽ लेब। यौ, अहाँ कहबै तकला ने बियाह करबै। हम कोनो बियाह कऽ लेने छी से अहाँ सन के है दुनिया में टैलेंट? आइयो तऽ एकरा जरे हमरा जोड़ी बढ़िया नहीं मिलतै। नहीं यौ, देखो तऽ अहाँ, अहाँ जोड़े हमरा जोड़े कते नीक मिली है। ए, हाँ से तऽ है। तऽ कथी सोचै छी? ओहि लड़की के रिजेक्ट करू, हमरा सिलेक्ट करू। यौ, अहाँ केहन बात बजै छी? हमर बाऊ एहि लड़की के खोजने है। जाउ, हमरा नहीं बजाउ अहाँ। आ बाबू के बात नहीं करी तऽ? जाउ ने, बाबा के बात करब तऽ हम एते सुंदर छी तऽ हमरा छोड़ि के ओ सुंदर से बियाह करै छी। ये तऽ हमरा जना अहाँ बियाह करबै? तऽ 8 क्लास पढ़ली यहाँ साथे आ जिंदगी भरि नहीं रह सकै छी यहाँ के साथे। आब अहाँ कथी सोचै छी कि हम दोसर के साथे जिंदगी बिता लू? नहीं नहीं नहीं, रिजेक्ट कऽ दिअ एकरा। हाँ, कऽ दियौ रिजेक्ट। अच्छा ठीक है, अहाँ हमर दिमाग खोलि देली। जाइ छियै बाबू के कह नया खुशी समाचार। ठीके है, तऽ जाउ, टाइम पर कहि देबै। अच्छा ठीक है, जाइ छी कहि दिअ। चौरी मास करि तऽ कथी करै छियै? कथी कहू, नहि नीक लागै छलै घरे, नहि जारे चले घूम, कोई हेबो नहि करै। ए, हमहूँ जाइ छली पैसा उठबा, लेकिन पैसा उठाबऽ नहि जेबै। जाइ छी बाबू के खुशखबरी दऽ दिअ। तऽ ठीके है, तऽ जाउ, कहिए देबै। कथी कहब नहि कहब से हमरा सुना दे फेर। अच्छा हो, तऽ घरे हम अहाँके तऽ जाउ, हम घरे रहै छी। अच्छा हो, तऽ बाय। बाय। कोर फुट्टा नहि तन हमरो से दुनिया में सुंदर कोई है? हमरा रहते तोरा बियाह हो जब ककरो जने। देखै छी, कमा के अयली हम ताबे आइ कोरफुट्टा कतऽ चलि गेलै? कतौ नहि नजर आयल हमरा। जे आदमी एक मिनट ने हमर साथ छोड़ै छल से हमरा आइ नजर तक नहि आयल। कुछो नहि फुराय हमरा कहियो हमर सोझे मतलब। हे नवाबी, की बात? है ई मेरे कोट पैंट नया नया एंटिंग बेंटिंग टेंटिंग कतऽ से? ई कतऽ से कथी उगलै छी? दोस्त ने मुँह में कथी है देखो आँय? छोड़ना, रजनीगंधा तुलसी खाए है ना रे। तोर फुट्टा, ई चश्मा लगा लगा के कतऽ गेल छलै? प्रोजेक्ट छलै। कमाइ नहि गेल हिया? कमाई हाँ? गेल छली कि ई कमाई के ना देबे रे। ला तो कर पे कमा के अइले है। आ, कमेने तऽ छली लेकिन कमे छल, गुटखा पानी में खतम। कते छल कमाइ भेल जो गुटका पान किन में खत्म भऽ गेल? 60 70 रुपया भाते भाग छल। सरा देबो। हम 1500 रुपया कमा के अइलियै मौगी भके आ तू मर्दाबा की गुटका के दाम कमा के अइले तो? आ ये ना जे मारली आ अपने मने। आ हम जे मारबू जूता तऽ मुँह तऽ भऽ जेतू कुत्ता। रे कुत्ता, तोरा अपने हम मुँह देखे में कुत्ता कहीं के नहीं तो कमा के दाम भेल वा? रे भाई, एक दिन कमेली तऽ ओते हाथ निकले फाट छै गा। रे कर फुट्टा, कहै छी तऽ उल्टा ले हमरे पर बजै छै तू आ जूता देखबै छै। कमा के ले ले से बुझा भौजाई के दऽ देलियै आय आ कि मताल के आय? गे, कनिका मुँह छोट कर ना। मुँह छोट के बात ना है। हमरा सही सही बता आ कि भाई के देलियै तू ढौआ? नहीं तो तोर चुन के एगो नहीं रहत देबो हम। गे भाई, घर लागि गेलौ। हाँ, बचते बचते हमरा जते ओहि हम मेहनत कैलियै ने, एनर्जी हमरा सब लॉस भऽ गेल, बुझली? सार बेटी, तोरा में एनर्जी कहाँ ढूंढ? पुट्टा, एनर्जी नहीं हमरा में हाँ? एनर्जी नहीं है तै तक घर लागि गेल है। सुनाइ छौ कि नहीं? एनर्जी तऽ हौ, चोट लागि गेल गा। चोट लागि गेल हुआ? आ मुँह कान कैला ये तऽ लाल कैने छै। वही से रौदा में घूमते घूमते। देख, ओते लाल पियर नहीं हुआ, शांत रह तू। पहिने बैठ, एगो बात कहै छौ, बैठ। कथी कहै छै, कह। पहिने बैठ ना। बैठ नहीं कहना। दुबई के मुंह बंद रखना, हमरा बात देना। देख, ध्यान लगा के सुन तू। पहिने सुनैत नहीं रहे छै, आब बार बार बाबा बाजऽ लगैत रहे छै पहिने से। वो तो लगा तो वो पीत रहल बखत, बुझली? चुप। देखी, अपना जे बिजनेस करै छै तऽ ई बिजनेसमे तऽ ऊपर नीचा होबे करत रहे। कहियो 5,000 कमो कमाइ भेल, कहियो 5,000 बेसियो कमाइ भेल। आ एना जे झगड़ लगड़ करबे तऽ लोक सब कथी कहतौ? देखी, वा कमाइ है आ तैयो सुख चैन से नहीं रहै है। तऽ बढ़िआँ बात बुझाइयौ? से तऽ बढ़िआँ बात नहीं बुझाइ। तब बर्दाश्त कर ना। से तऽ बुझै छी तोहर बात, लेकिन जे कहियो ई खाय वाला गुटका पान की से ई गुटका धेने छै मुँह में आय। आ जेहो कमैले है सेहो आब केकरा देलही आ की कथी कैलही? सबके गुटके भऽ गेलौ? जे मौगी। नहीं रे, हमरा शंका लगैया तोरा पर। ई डेंटिंग पेंटिंग जे कैने छै ने, ई चश्मा सब पहिले लगबै छलियै रे ई सब पहिले लगबै छलियै। ढौआ नहि रहै छलै तऽ नहि लगबै छलियै, तऽ आब ढौआ है तऽ लगाबै छी। तोरा लए ढौआ ना हौ ने, हमरा लए है ढौआ, हम कमा के आयल छी, हमरो शौख ला। है हमरा लए ढौआ। छोड़ ना तू, ला देखी केहन लगै छी। हाँ। लगै छी ना? हाँ, बुझाइ मुँह पर एगो एतेटा धऽ देने ओ कबछुआ। ए तोरा तोरा देखी ताके नी बढ़िया लगै छै। हम अपने अब हम स्टाइल मारबै, स्टाइल मारि सकै छी ना तऽ सुक्तियोपुर वाली स्टाइल मारि सकी। देखी बुझली ना, हट। गे सार के बेटी, हरहर्रा साँप तऽ लगै छै चश्मा पहिन के। हमरा कथिया एने भुलायल रह चश्मे पहिन के, आर सामान आनि देबू, भुलायल रहिए। जेहन हमर साथीके कठिन है तेहन कठिन एहि लड़कीके नहि, लेकिन एहि लड़कीके जे रूप रंग बढ़िआँ रहितै तऽ हमर साथी एहि लड़कीके जरूर बड़ाइ करितै, लेकिन हमरा लागी नहि है। तब ने हमर साथी कहलकै डमरू अहाँ लागी ई लड़की नहि बढ़िआँ है। मुदा ओ लड़की कहलकै यऽ जे बियाह करब अहाँ जरे हम, लेकिन यार हमरा समझमे नहि अबैए। बाउ फोन यानी वहाँ खोजि लेने है, कहै 5 लाख 6 लाख जे दान दहेज देने है, लेकिन ओ दहेज हम पानीमे फेर देबै तऽ हमर बाबू हमरा पानीमे डुमा डुमा कऽ मारतै। सर एकरा जरे बियाह करू कि अपना साथी जरे बियाह करू, समझमे नहि अबैए। बेटा एकरा से करबे से नीके रहतो। हमरा बाबू के आवाज बुझाए तोरी भाला का भूत बन के बुझाए बजै छ ऊपरी से कि केना हो, कतऽ से बजलियै भान? कोनो आदमी के नहि देखै छियै। रे पीछे छियै पीछे। आँय? अब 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 बाउ। हाँ बेटा। कथी करै छौ या? आँय? कथी करै छियौ? हाँ। सौंसे गाल ढोल पीट लेला। आँय? अब कर ना बियाह। कथी भेलै से? रे सार! दहेज बुरेले तू। अरे मार चकैला हमरा। रे सार भाड़ देलकौ। कथी भाड़ देलकै? हाँ, रे सार 5 लाख दिए वाला छलुआ। ए तऽ हम का कुछो कर लिए या? रे सार अभी तो मोबाइल में देखै छल लड़की के। है तऽ उ हमर क्लास साथी सब है। रे सार क्लास साथी रहलौ हा, तऽ बाते नहि करै छै ओकरा से ने। रुको ना। तोरा मन में की हौ? हमरा मन में कुछो नहीं, कुछो। रे सार तोरा मन में ना किछो ने भरा कैला। आँय? भोग दा हमरा पेट में। सार पेट में भक भक के अथी निकाल लेबू सब। हो बाबू तू टेंशन नहीं ला, बियाह भराइयो गेलै ना तऽ ओहि के उपाय है। रे सार कोन उपाय हौ? आँय? देखो बाबू भरा था फेंक पहिले आब हे बाबू तो खिसिया जाइत हो। देखो हे एगो हमर साथी है जे संगे संगे पढ़ने चलिए बुझला, आ देखबा पिक्चर देखा ना। फेसबुक चलबै है, देखन है या ई है हे जे हिप्पी कटने छो। हाँ कान पर लटके रहो। हाँ हे तऽ ई हमरा छलै भेटल आ तू नहि पसन्द करने छह लड़की। हाँ। तऽ ओकरा देखै रहियै ने तऽ कथी कहै डमरू जे अहाँ लायक नहि यऽ ओ लड़की, तऽ हम कहलियै या जे नहि लायक है तऽ हमर बाउ पसन्द करने है, तऽ ओ कथी कहलकै या? हाँ। हाँ कहो ना। हम बोल ना। तऽ ओ हमरा कहलकै जे हमरा सेलेक्ट कर लू आ ओहि छौड़ीके रिजेक्ट कर दियौ। यस सर। वही चलते भाग रहे तू बिया। आय? हो बाउ हम नहीं भार लिया या भरैली एतै के उपाय हम तोरा बतैलियो हम मात्रे। तोरा की मारो? ओहि लड़की से बियाह नहीं करबे? हो हमरा मन है बियाह करे के तब ने सौंसे गांव में हम लड़की के पिक्चर देखे ने घुरे चलिए। अब भरा गेलै ताहि दुआरे हम तोरा कहलियो आ उ लड़की अब नहीं करते तो लड़की से करा दे हम साथी तै लड़की। करा दे बाल दहेज देतौ। दहेज? दहेज कते देतौ? ई कैश? हाँ। कैश नहीं देतो, पढ़ल लिखल लड़की है। कते तक पढ़ल हो? बहुते है, बल्कि दहेज में कबो ना तो एगो पारा दे देतो। पारा? हाँ। अच्छा। ओहि पारा पर बैठिया। हाँ। आ सौंसे टोल रान मारी हा। रे सार, हम पारा लगे सौंसे का घूमो। बात एगो कहलियो हाँ, पारा थोड़ी देता। करी का हाँ? तो क्या है? 5 लाख रुपया दिए लागे। 5 लाख? कत धरबो ओते पैसा? ओते पैसा जे धरबो जेबी में तो अंगराइए जाबा। हम अंगरावे रे सार। बेसी। वाह हो तोरा हम कथी कहियो, तू हमर फीलिंगे नहीं बुझैत रहै छ। हमरा फीलिंग में तू पानी फेरऽ पर लागल छ, हम नहीं रहबे तोरा। नहीं रहबे तो नहीं रह। सर हम बियाह करबू तो दहेज लेके छोड़बौ। कते खिया गेल मटन मोमो महकैत रहे हमरा, हमरा चिकने मोमो ठीक लगैया। कते टेस्ट दै छलै अचार। कथी टेस्ट दै छलु गई? आँय? कथी टेस्ट दै छलु आ? मोमो। मोमो खेलिया? हाँ। आइए अहाँ घरेमे छली तभी से? गे सार के पोती, हम कतऽ छली, आसमान में कि वन में कि घरे में छलिया? हे सारू दुआ, गाड़ी पर में तो मुँह नोच लेबो हम। हम खैलिया तखनी तोरा देखबे नहीं कइलो अंगना में, हम कहै छी कमा गेल है। हाँ तो अपन हम सब सोटिया लेलिया आ जे नहीं खाइ सकलियै से वहाँ फेंक देलियै। खैबे जो। कोइया? हे वैया। गे छछनरी, तू कहाँ दुन फेंके वाली छे भाई? भूखले पर तो मार दै छी चाप के, आरो खाइले पर खाइ ले। नहीं खाइ सकलियै तो फेंक देल, तो खाइले पर खा लै छी। हाँ हम नहीं पतियाए वाला छी, बड़ू धऽ लेने होबे जोगा के ओइला आ फेर भूख लगतौ तऽ मारि लेबे जाकऽ। हे हम मारि लेबै चाहे कुछो, तू कमाइ जो तऽ कत कर छै घर में। ये सार के पोती, आ तू जे चश्मा लगा के मोमो तोमो जे खाइ छे, कति हाकिम दरोगा छे? तू नहीं गेल है कमाई तो हम अपन कमाई गेली आ जे कमती से न खतै। ए गेल छले है? हाँ तो त। अच्छा हो, आ तब ठीक हो, आ दे दे न हमरो कनी। कथी दिउ तोरा? टका। तोरा निमन से सरिया देबो पहिले। कथी? कथी आ कि कमाई जेबे तू देखबी तमाशा? हे भाई हम नहीं देखबो तमाशा थमाशा, तू खैले चिकन आ हम जाइ छी खाइ मटन। कोनो जरूरी नहीं अखनी उ चिकन मटन आ अथी खाइ के, अखनी सब ड्रेस चेंज कर के आ लुक बदल के आओ जल्दी, चल पड़तै। कैला? था नहीं हबे। हाँ तो आइ चल पड़ती त। आइए। अहाँ गेल छलियै। दीदी। कथी के दिया कर छे? पेन ले, पेन ले, वो सार के बेटी पेन ले, वो पेन ले। देखी केहन लगी है। दबाई हेच लगतै। चश्मा तो पेरनी चर कोरी एगो बात कहता। कथी? ला ना खाली तू चश्मा। चश्मा में नहीं भीड़, देह में भीड़। तोरा कुछ लाबे लागी नहीं सुनाई हो। बाबू बाबू छोड़ै छियै, छोड़ै छियै आ जब जे उखड़बै तो सीधे नाना घर पठा देबो। आ नहीं जेबे काम पता? नहीं नहीं जेबे, तू केना एक दिन घूम के छुट्टी ले ले, बोलू नहीं सकै छी तेने हमहूँ आइ नहीं सकै छी, हमहूँ आइ अपन घूमब। ए ता तू लगले हमरा सहारा ऐसी कर ना, हम मांगी में अच्छी तो छुट्टी कर लेली आ तू तो मर्दवा के छुट्टी कर कर तू घर में तमाशा ले रह दही। कुत्ता कहाँ आबै अखन तक? अते काल से चोरी में हम अकेले बैठल छी आ कोई होबो नहीं कर, डरो लगै है आ छोड़बै तऽ नहीं एकरा, लेकिन हम जेना को होय पैसा तऽ लऽ के रहबै। प्यार किया है उनसे जिंदगी भर बैठल है, खराब तऽ नहीं लगै छै? हाँ? हाय। हाँ बैठू ना। हाय। हेलो बैठू ना। आइयो। हाँ। कते आदमी का लेट लगल छलै आबऽ में? सॉरी, बहुते गर्मी छलै ने, गाड़ी नहीं मिली छलै, ओहि दुआरे टाइम लागि गेलै। ए गाड़ी नहीं मिलल छल कि कतौ और गेल छलै गाड़ी खोजऽ? आ देख तऽ केना बजै छी, हमरा यहीं पर ध्यान छलै। हमरा पर ध्यान छल तऽ आधा घंटा से बैठल छी तऽ आयल रहिती अहाँ नहीं? आ ओ बात सब छोड़ू ना, सॉरी, गोर लगै छी भेल। पैर में गोर उर नहीं लागऽ पड़ी बुझलियै, नहीं लागू हमरा गोर। अच्छा हो नहीं लागल तऽ अहाँ पिताइ छी, कहू ना खाना खा के एलियै? नहीं खैली हम खाना ताना। कथी कहने छलियै हम अहाँके याद नहीं? हाँ याद है। लऽ के एलियै तऽ? देखी तऽ हम केना बिसरि जेबै, ओहि दुआरे कनिका लेट लागि गेलै कि। तऽ दू ना। दै छी नहि, ओहि लागी तऽ कमाइ छी जी छी। ई कथी है? अहीं कहलियै। तऽ अच्छा हो। आबो केकरा लागी रखने छी? दू तोरी के लू न जे कते लेब, फलम फाले पजियाबे नहीं सकै छी, एतबे पजिएलियै तऽ एते उठा लेलियै। ए ओते नहीं फेकू बुझलियै? आरो हाँ आरो लाउ ना, सभे लाउ, सभे लाउ। अच्छा हो। खुश रहू। तऽ खुश भेली नहि? हाँ। हाँ सुगना कहीं का बढ़िया लेखा हे ओतै नहीं बाजू तो कह दी छे यो पिता गेली है बैठवा देली आ सीधे इग्नोरे कर देली। कहाँ इग्नोर कर लिया? हम तो कहलिए पूरा पैसा दिया के लागी। हाँ तो देली है नहीं, केकरा लागी हम ले लिया पूरा पैसा अहीं ला ले लिया नहीं? हमहूँ बुझी छी हमरे लागी ले लिया। हाँ तो भऽ गेलै नहीं। एना अहाँ उदास नहीं हो, लू अहाँ अपन पैसा लऽ लिअ। दे तऽ आ देख लो हम दहिला हम लटक जाबे हम फांसी आम गाछी में। केला ओना करै छी तऽ अहाँके पाइ लऽ लिअ तऽ टेंशन होया? टेंशन नटंकी करै छलियै झूठो के मजाक कि अहाँके टेंशन होइया कि नहीं हमरा देख के। ठीक छी। हाँ तऽ हमरा टेंशन दऽ देने छलियै। हम ओहने एना कहूँ मजाक केलकै? अब नहीं करेंगे। हाँ से कहि दै छी, आब ओना मजाक नहीं करब। ई पैसा धलू आ जखिनते जे खत्म भऽ जायत पैसा तऽ हमरा याद करब, एक कॉल कऽ देब हम सीधे पैसा लऽ कऽ दौड़ब। होते अहाँ हमरा एते देख रेख करबै तऽ हम केला दोसर के ताकबै कहू तऽ? ओहि दुआरे तऽ हम घर फैमिली बाप मातारी के सबके बिसरि कऽ खाली दिन राति अहीँके बारेमे याद करैत रहै छी। ए तऽ अहाँके लगे हम याद नहीं करै छी अहाँके, हमहूँ तऽ अहाँके याद करैत रहै छी। जहियासँ अहाँ मोमो चाउमिन खेली ने तहियासँ हमरा ओहि दिनसँ अहाँके याद हमरा दिलसँ नहीं निकली। मोमो चाउमिन खेली तहियासँ? हाँ तऽ कथी अहाँ एते पैसा वाला छी ने से कोनो लड़की के अहाँ से प्यार भऽ जायत। कोनो लड़कीसँ? कहू ना कोनो लड़कीसँ? हे कोनो दिया कहले ने तऽ दोसर पर नहीं जाय, बुझलियै? ओ नहीं जेबै उहे पूछ लिया अहाँ छिते छी तऽ हम कैला कोनो पर जेबै? इहे कहि देलियै बेसी मन के दौड़ली नहीं तऽ अहाँके हम दौड़ा देब। ए कैला मन के दौड़ेबी हम? अच्छा ठीके है तखनी हम जाइ छी। अखिन ते हमरा घरे आदमी सब है नहीं फेर खोजैत होते घरे। तऽ हमरो घरे आदमी है तऽ हमरा नहीं खोजतै? यो अहाँ लड़का छी नहीं तऽ अहाँके ओते नहीं खोजैत होत, आ हम लड़की छी हमरा घरे नहीं मिनटे मिनट पर खोजे है आदमी सब। मूड खराब कऽ देली अहाँ, बात तऽ सही कहै छी। ओना मूड नहीं खराब करू बाबू, हम अखन जाइ छी अहाँ फिर फेर बाद में मिलै छी ना। लू तऽ हम जाइ छी के, लू बाय बाबू। बाय। बाप रे बाप कोयली लेखा कोई कोई करै छलैया। आब ओ एगो हमर सुखेलकी घरमे एनी टाइम बोकरा लेखा भोकरैत रहैए। सार एके मिनट एकरा लग बैठ लिअ तऽ राहत मिलैया, आ ओकरा लग चलि जाइत रहै छी तऽ सार हमरा तऽ देहमे आगि लगैत रहैया। सार के बेटी अपना ला चश्मा किन लिया तऽ ओ अपने स्टाइल मारैया। सार बेटी के तऽ मुँह नहीं है आ चश्मा पहन के घूमैत रहैए। अब ओकरा जे ई चश्मा पहना देती ब्लैक वाला बाप रे भाई हीरोइनी के फैल देती कह देने। अब ओकरा मुँह निकान है आ घूमैत रहैया, आ जकरा मुँह कान तकरा देबे नहीं कैलियै। अच्छा नहीं कोनो बात, अगिला बार जे अतै तऽ हम अपना से स्पेशल वाला चश्मा कीन के लेने अबै एकरा ला। जाइ छी घरे, सार के बेटी होतै खोजैत, काम में नहीं छी निकलल, मौज मस्ती भऽ गेलै ने। अब होती तऽ जाइ छी कामो कऽ दी आइ नाइट ड्यूटी।